पूछ हमरा घर में पैस के हमर घर वाली के कथी कहै छलू से। ये पोठिया कथी बजे है? अहाँ ओकर अंगना गेल छलियै? गेल छलियै फ्रूटी हम, लेकिन हम गेल रहली बिजली भाभी के खोजे आ जेहने अंगना में जाइ छी कि एकर घरवाली फूलदानी निकलि के अली आ उल्टे हमरे पर चढ़ि गेल आ मारे गाड़ी देलक। बुझली कहू तऽ ई निमन बात है? आ ई बहू के बात सुन के आयल हमरा से उल्टे लड़ाई करे आ बुझल कि ना बात कथी है। तू अपन घर वाला से पूछ ल कि हमरा अंगना में के कल के तप के लागी आए। हम जाके जे अभी निवेदन दऽ देबो कि हमरा घर में से 10 लाख रुपया हेरा गेलै तब मुँह केहन होतो आए। रे पोठिया कैला न बजै छी? अते दुख उछानर देली ओहिसँ पेट नहि भरलौ? हमर घरवाला तोरा चोर नजर आबे आ तोरा घर में कोन 10 लाख रुपया राखल हो से चोरा काइन लेताओ? हमरा घर में पैसा रहो या नहीं रहो वो हमरा घर में जैतो कैला आए? सुना घर में ओकरा जाए के कते हिम्मत मांगली से कहता। रे पोठिया हमर घरवाला गेल छल तोरा जने ले ओकरा साथी हम तोरा से माफी मांगे छियो। हमर घरवाला बुते गलती भ गेलै, आबो तऽ हमरा आर के सुखी से जिय दे कि मारि देबे। झगड़ा करे के मुंड में नहीं छे हमरा और, झगड़ा लड़ाई नहीं करबो। तोरा और के तो चर्बी बढ़ गेल हो, मस मस करे छे झगड़ा करे के लागी, लेकिन हमरा और मजबूर छी। गे हम ओए झगड़ा करने आयल छी, तोरा हम चेतावनी दिया आयल छी बुझले। घर वाला के कैदा में रखबे ना तो फायदा हो तू बुझलिए। अब हमरा बर्दाश्त न होइए ई सार पोठिया बहुत बोल लेल के बुझली बात जानकारी नहीं आ ऊपरे ऊपरे लोकिया सा लागी। अहाँ चुपचाप रहू, अहाँ झगड़ा करेला पिन पिनाओ नहीं। रे पोठिया भाई जो न गोर लाग के कहै छियौ जो न। घर वाला रहू पागल है तो हम ही एक के लाठी में ठीक कर दिलु। इस साल पागले रीते ने चे ठीक रीते। जो न सार डॉक्टर छे बुझ गेलु जो। ए तोरा लागी त डॉक्टरे रियो बुझला। जो न रे भाई कैला न करै छै अहाँ कैला ओकरा जने कथी झगड़ा। कहू एकरा कहियो न ससुरार में हमरा पूजा प्रतिष्ठा करत या भौजी के ठीक भेल ते सार पोठिया के मति खराब हो गेले। भौजी के ठीक भ गेले? ए बिजली भौजी आके माफी मांगी हमरा से। हम कहली बड़का जेठका छी कैला हमरा से गोर लगी छी, जाउ जे भेली से हम बिसरि गेली कथू न रहली भेल। अब उ ठीक भेल त ई सार के मति खराब है, पूरा खानदाने खराब हब की। ये कतबो गोर पकड़ो आ माफी मांगो हम माफ करे वाला नहीं छियै, हमरा बड़ दुख उछनर देने है वो। आ ओकर बात छोड़ू, चलू खाना पकबै छी खायब, हमरो भूख चलू लागल है। भूखो लागल हो बड़ी जोर से। गे माय गे my, ओ बाऊ बाऊ डार पीठी तो तोड़ना चाहिए। बाऊ जिंदगी में कहियो घास भूसा नहीं केना छलियो, आइ जे गेली हम से बुझाइए बाप से भेंट भऽ गेल। आइ गे महारानी तू ओते जल्दी चौरी में से चलि एले, तो घास करे गेल छल कि खेल करे गेल छल चौरी में? आइ हे कनिया ओना कैले बाजै छ, हम जतबी घास काट सकबै ओतबी लाबबै नै। खाइ बेरी में कहै छी कि हम ओते छिपा खैबै, ठूसै से यखिन छिपा आ घास लेबै आ के ढके तो। आइ हे कनिया ओना कैले बाजै छ जरल बोली से कह त, कहियो हम घास भूसा नहि केने छियै, से हिसका नहि हे लागल, ओतबी घास लाबली से हमर डाँड़ पिट्ठी तोड़ न जाइयो। गई तोरा काम कर दो डाँड़ पिट्ठी दुखाई है आगे काम चोर। एकटा बात कह त हमरा तो आ भरि टोला तो कथी कहने फिरे छी कि फूलझड़ी हमरा नहीं खाइला दै है? आइ तो कथी हमरा बेइज्जती बात करवाबे चाहै छे? बेइज्जती बात हम कहाँ ककरो लए कथू कहने छी कनिया, कैलो ओना बाजै छ, कोई कथू कहलक ग? आइ ये जाले अहाँ लोक सुनल बोलल नहीं छी ताले अपने मने हमरा लोक से कहे कथी हमरा सिखाबे चाहै छी, दोसर के सिखाए फूलझड़ी के नहीं। हे कनिया हमरा बात पे विश्वास करो न, हम वास्तविक में ककरो कुछो नहीं कहने छी अपना घर के बात। ओहि दिना हम भूखले रहिए ने कनिया, तब दुलारी बौआ लग चलि गेली किनका भात मांगि के खा लेलिए, अब बात बाकी हम ककरो कुछो नहीं कहने छी। आइ ये हम जे कहलियै के भूजा भूज के दै छी त नहीं खाइब आ ओकरा गेली दुलारी में भात खाइ के पेट में हौती रुइ गेल छल अहाँ के। हे कनिया दुलारी रे खाना खाइए लेलिए त कोन से बड़का पहाड़ टूट के गिर पड़तै से कहऽ त। त उ सौ दिन खिया के कला उलन पर रख दे हमरा कहू त पहिने। उलन देलकै ग तोरा से? हां त कथी लोक सुन से हमरा उलन सुनबे चाहे। आ एकटा बात आरो कहै छी, जीव जे अहाँके चसकल है नै आइ दिन से दोसर अंगना में गेली त जीव काटि देब। अच्छा ठीक है कनिया, तू कहै छन केकरो अंगना नहीं जाइला त हम नहीं जेबै। पहिले ठाढ़ होके कथी करै छी, जाउ ने बर्तन भरा धरा के कल पर मोजि देब। हे कनिया सौरी से आयल छियै, देह में कथी दुनू काटे है, हम पहिले जाइ छी नहा लेबै ओकर बाद हम बर्तन मोजि देबै। हे बर्तन अभी मोजा आ बाद में नहा लेबा। अच्छा ठीक है कनिया, तू जएह कहबै सेहे करबै, जाइ छी सबसे पहिले बर्तने मोजि लेबै। अच्छा ठीक है त जाउ जल्दी। रे भाई तू हमरा झूठो के कैला परेशान करै छै? अखनी दुलारीके उमर भेलै शादी करैवला। जहिया उमर होतै तहिया तोरा हम कहबो ने। हाँ हाँ ठीक है, तोरा हम कहबो निमन लड़का एगो खोजि लीहे, बुझलियै, निमन घर हुअके चाही, कैला तऽ एके गो तऽ बेटिए है, दोसर कोनो हमरा है नहि। आ खर्चा बर्चा लए कोनो बात नहि है, कोनो हमरा 7 गो बेटी नहि है कि हमरा 7 गो बेटीमे खर्चा पड़त। एके गो बेटीमे खर्चा हम तते करबै आ तते धूमधामसँ शादी करबै जे गाँवके आदमी सब देखते रहि जेतै। सार के हम देखा देतियै, फ्रूटी जे बीच में नहीं अइते ने तो सार के हम खून कर देती, खून। बेसी अपने आप के बड़का आदमी समझिए। ए पोठिया। हाँ काका। केकरा खून करै छी रौ? ओ केकरा खून करबै, ई सार बम बम के आइ हम खून कर देतियै। अरे छे तऽ एक रत्ती के जाँत चर्बी बढ़ि गेलो जे लोक के खून केने फिरै छी तू। नहीं तू एगो बात कह त, तोरा घर में जाके कोई तोर बेटी पुतोह के जिसकै तो कथी तू छोड़ देबह? आय तऽ छोड़ि देबै केना, भतीजा के सार के चीर देबै, लेकिन भेलो कथी से कह ना। अपना पहले तऽ कहै छौ बत्ती जेहन चीर देबै। आय कह तऽ एगो बात, हमरा घर में कोई नहीं छलै, हमर बहू अकेले छलै, ओकरा के बात कहै छलै। आय ई बढ़िया बात भेलै? नहीं, ई तऽ बढ़िया बात नहीं भेलै, लेकिन कहल की है कथी? कथी कहै छलै हमर घरवाली के, तोरा तोर घरवाला के मार के फेंक देबो। आय कह तऽ ई सार से बम बम के बहुते जोर बढ़ि गेलै, आय हमरा मारतै। देखी भतीजा, ई गप तू अपना कान से नहीं सुनने छी तऽ दोसर के गप पर अते उड़े के कोन जरूरी है? आय हो कथी हम अपन घरवाली के बात पर विश्वास नहीं करी? आय कथी हमर घरवाली झूठ बजित होता है? आय देखी तोहर घरवाली झूठ कहि सके हो, एहि दुआरे कि केहन झगड़ लगाओ तोहर घरवाली से हम निमन जकाँ बुझै छियै, ताहि दुआरे तू अपना घरवाली पर विश्वास नहीं कर। ए आई के मतलब दिए आइ काल्हि हमर घरवाली एलै तऽ गाँव में सबके आब झगड़ा करियै, झगड़ा लगबी ने। देखी फ्रूटी अखन जे से 2-4 दिन पहिले घरे एबे के लिए ओकरा दुनिया भरि के टेंशन है, ओकरा और तू टेंशन केला दै छी? केनाहुतो हो तऽ तोहर बहिन हो ने, ताहि दुआरे ओकरा सबके सुख चैन से जियऽ दही ने। एह ओहन बहिन नहीं देने रीति भगवान नहीं सेहे निक रीते। एगो बात आरो कह दै छियौ, ओकरा से आब हम तऽ राखियो नहीं बनेबै, बुझलह? कथी कहलियै? राखियो नहीं बनेबै? हाँ। रे पागल, राखी के मतलब वही छी, राखी के मतलब भाई बहन के बहुत पवित्र रिश्ता होय, आ तै चीज के तू तोड़ रहल छै मूर्ख कहाँ के, किनको भगवान तोरा बुद्धि नहीं देलकौ। हे भगवान ने हमरा बहुते बुद्धि देने, बुझलह? ओते तोरा नहीं कह पड़तौ। हे बुआ रौ, पूरे गाम में हम सबके समझा सकै छी, लेकिन तोरा हम नहीं समझा सकै छियौ। जो तोरा दुनू प्राणी के जेहे मर्जी हो सएह करिहे, जो। हाँ तो करबे नहीं करबे, कोई कथी गाड़ी पड़ते तो हम सब सही के रहबे, आय हमहूँ सब गाड़ी पड़बे ने। हाँ जो खूब बेसी 10टा समझा। बेसिए के पड़िहे, जो। देखी त कोई सौतीन के मेना कंसल के बर्तन भरा मोइज दिएला आ जने तेने पड़ले है सब घर में, आ घर द्वार के लगे घर द्वार नहीं बहार सके। आ के है कत सौतीन के बेटे हम देखबै छी। ए महारानी, आ तोरा हम कथि कहने छलु पहिने कहता? तोरा एना कहने छलु कि बर्तन मोइज दिएला तो महारानी जी कन सुतल से मचाना पर टांग पसार के। देख न कनिया, एते थाकल छलियै ने, आबि कऽ मचाना पर बैसलियै से बैसले बैसल सुति रहलियै। नहि कोनो बात, हम जाकऽ बर्तन माजि दै छियै। नहीं नहीं हमरा ई बात कहता तो कथि एहि घर में हमर वैल्यू नहीं है, ताले हम नहा सोना के फिट फाट भऽ गेली आ तो मचाना के सुतल छै। कते बाजै छह कनिया, हम जाइ छियै बर्तन माजि देबै ने, आ जाइ छियै पोखरि दिशा, कोनो औरो काम छ? कपड़ा लत्ता खींचे के छै तऽ दऽ दे। हाँ है नहीं तो कपड़ा आ पोखरि जाइ छै ने तऽ बढ़िया से खींच के लइहे, ई नहीं कि जेहे मन तेने कपड़ा लके चलि लइहे झौसाइले तौसाइले। अच्छा ठीक है कनिया, हम सफे से तोहर साड़ी खींच देबऽ। आ कहलियै जाइ छियै पोखरि दिशा तऽ भैंसियो के नेने जाइयै। कोनो जरूरी नहीं बुझली, आ तोरा बुते भैंसी सम्हारतौ, अपन अइते पोठिया तऽ लके जेतै पोखरि में धोइला। अच्छा ठीक है कनिया, ले तऽ हम जाइ छियै पोखरि। जाइ छी कि जाइ भी जा ना जल्दी, आ के सुति रहे महारानी जी कर। हेलो के ए दोस्त छी यौ? बाप रे, बड़ी दिन के बाद फोन केली, की समाचार यौ? भाभी के हमरो कन्या सब ठीक है। हे कहाँ कथू भेलै? अहीं के जोड़ैत रही हमहूँ फॉर्म भरले, अभी तक कहाँ कोनो रिजल्ट अलै है? दोस्त कहलियै अहाँके जानकारी हब रिजल्ट अलै, अहाँ लग कोनो नोटिस न आयल हब? हमरो लग न आयल है। सुनू ने कहलियै जे जानकारी जेना होइत ने अहाँके तऽ हमरो जानकारी करा देब हमरो बुझाइए से है एगो बात कहि दै छी दोस्त हम भले हमरा नौकरी होय चाहे न होय घूस दे के हम न जेबै नौकरी करे जाने बनिहारी कऽ के कमा के खा लेबै से होतै लेकिन घूस हम न देबै वाला छियै एको रुपया हाँ न न हव घरे अभी दोस्ती नी न तऽ बतिया दीती अहाँ अपन कहू ने आओर सब बहुत दिन पर तऽ फोनो करैत रहै छी अहाँ बगैर कामके फोनो न करै छी आ होतै दोस्त न कोनो बात बिजी छी तऽ कोइ बात न फुर्सत होय तऽ फोन करैत रहब अच्छा रे बा, ओकर पैसा हम पठा देलियै से बढ़िआँ करलियै जब पैसाके कामे नहि तऽ ओ पैसा राखि कऽ हम करितियै कथी भगवान तऽ हमर पुकार सुनि लेलकै ये बुआ रुकू ना है हम कथी सुनू हम अहाँके टोके ला गेली से हमरा टोकै छी ये बौआ कैले एना अहाँ बाजै छियै कैले देख कऽ अनदेखा करै छी अभी तक अहाँ नाराज छियै हमरा से की अहाँ सन पत्थल आदमी से बचि कऽ कोन फायदा ये बौआ अहाँ जे सोचै छियै ने से हम नहि रहि गेलियै हम सुधरि गेलियै आब हे अहाँ एते नाटक नहि करू हमरा ला अहाँ गिरगिट छी अहाँ गिरगिट जकाँ रंग बदलै छियै अहाँ कते दुख उछन देने छियै हमरा नहि से हमर हमर दिल ले जाने अहाँ हमरा साथे की केने छियै से हँ बौआ आब हमरा महसूस होइ छै हम अहाँके साथ जे केली से बहुत गलत केली एते दुख तकलीफ तऽ एगो दुश्मनोके नहि देल जाइ हइ तते दुख तकलीफ हम अहाँके देली अहाँके सतैली लेकिन बौआ एक बेर हमरा माफ कऽ दू हम बहुत अच्छा इंसान बनि कऽ हम अहाँके देखायब हमरा दिलमे कुछो नहि अहाँ लागे अपना पर पड़ैया तऽ अहाँ अच्छा इंसान बनबै अभी दियादनी केहन का कुचैया दिन राति ठेकान पर एली दोसर के देह में चोट लगला से कते दर्द होइ है हम जे एते पाप केने छी बौआ से कहाँ जेतै हमरा तऽ ओ भोगै पड़तै काटै पड़तै तैयो भी हम अहाँके गाड़ी हाथ जोड़ै छी एक बेर हमरा माफ कऽ दू आइके बाद हम अहाँ दुनूके बीचमे कहियो नहि आयब आ कहियो गलत नजरसँ नहि देखब हमर घरवला ओहि दिन हॉस्पिटलमे रहै भौजी मौत आ जिनगीसँ जूझै छलै हम अहाँ लागी पैसा मांगऽ गेली तऽ अहाँ हमरा कथी कहलियै तू अपन घरवलाके छोड़ि दही आ जिनगी भरि हमर नौकर बनि कऽ रह अहाँ एको रत्ती सोचलियै भौजी हमर ननदिके दिल पर कथी बीतैत हेतै बौआ अहाँ मारबै तऽ हमरा मारलू लेकिन एहन बात नहि बाजू अहाँ लो हम अहाँके गोर पकड़ै छी लेकिन जाले अहाँ माफ नहि करब ताले हम नहि छोड़ब हम बहुत बड़का पाप कऽ लेली उठू ना भौजी उठू ना अहाँ सबके मन के बात नहीं बुझा सकले माफ कर जी हमरा लग ओते नाटक नहीं करू एना हमरा छोड़ दू हमरा दिमाग नहीं घुराउ हमरा जाय दू घर हमर घर वाला भूखले हेतै घरे हमर बात सुनू ने बाबा भाषण करू अहाँ कहलू हमरा माफ करते कहलू माफ करते ओकर ओहिमे कोन गलती गलती तऽ हमर है ओहि दुनू प्राणी के हम दूर करऽ चाहलियै ओकरा रिश्तामे हम